समस्तीपुर सुरक्षित क्षेत्र छै। आइ 20-25 सालसँ सुरक्षित क्षेत्रमे सुरक्षिते प्रतिनिधि आबि रहल छथि। आरक्षण जे छै से एहिठाम सीट पर लागल छै समस्तीपुर लोकसभाके, आओर एहिठमन बेसी ई जे गाँव देखा रहल अइ ज्यादातर एस सी एस टी के ई गाँव छै, दलित महादलित के ई गाँव छै। आब बताउ एहि गाँवके एहि गाँवसँ जोड़ऽके छै, लेकिन कोनो भी जनप्रतिनिधि केवल वोटके नाम पर दलित आ महादलित होइ छै। देखियौ, याद राखि लेब, अहाँ दलित छी आ महादलित छी, ध्यान राखब जे अहाँके 75 साल देशके आजाद भेला बादो अहाँके सिर्फ उपयोग कयल जाइए, अहाँके विकासके बात नहि कयल जाइए। जब विकासके बात कयल जैतै तऽ अहाँके मोहल्लाके इसकुल तन्दुरुस्त रहितै, अहाँके आबऽ जायवला रास्ता तन्दुरुस्त रहितै, अहाँके सड़क नाला तन्दुरुस्त रहितै, अहाँके स्वास्थ्य व्यवस्था तन्दुरुस्त रहितै। देखियौ, अखन एहिठमाके एगो प्रत्याशी छथिन, हम नाम नहि लेब, महिला छथिन, जे भी छथिन। जब मिथिलाके बात करै छी तऽ नारी प्रधान मिथिला सब दिन रहलैए। मिथिला जे छै खास जगत जननीके जन्म स्थली कहाइ छै, मिथिला माता पार्वतीके जन्म स्थली कहाइ छै, मिथिला सीताके जन्म स्थली कहाइ छै, लेकिन ओही मिथिलाके शोषण सालो सालसँ चलैत आबि रहल छै। ओकर जिम्मेवार के छथि? अखन अहाँ सनातनके बात करै छी जे केन्द्रसँ लऽ कऽ राज्योमे रहै छी, लेकिन ओहि सनातनके देश प्रदेशमे ओहि सनातनीके रक्षक जब बात करै छी तऽ मिथिलासँ बड़का केओ नहि भेलै। एकसँ एक उपाधि लऽ कऽ मिथिलामे जन्म लेली, खास कऽ जगत जननी जे छै से सीता मैया माता पार्वतीके ई स्थान छै, आओर ई स्थान आइयो विकाससँ कोसो दूर छै, ई स्थान आइयो शिक्षासँ कोसो दूर छै, ई स्थान सिर्फ पलायनके लेल मजबूर छै, ई स्थान ट्रेनमे बकरी भेड़ जेना ठुसि ठुसि कऽ परदेश जाइके लेल मजबूर छै। सोचि लियौ एक बेर, वोट जकरा देबऽके जरूर दियौ। वोट देबऽ लए तऽ एकदम हुजूम बना कऽ जाउ। वोट देनाइ हमर अधिकार अइ, तैँ वोट तऽ देबाक चाही, लेकिन सोचि कऽ आओर समझि कऽ कि आखिर हमर समाजके विकास कहिया हैत। अहाँ प्रत्याशीसँ एगो क्वेश्चन, चाहे अहाँके चहेता हेता या विपक्षी हेता या अहाँ विरोध करैत हेबनि या नहि करैत हेबनि, एगो क्वेश्चन जरूर पूछब जे आखिर हमर समाज अहिना कहिया तक पिछड़ल रहत।